एक बेर फेर से हम बाइक पर हिनका संग पूरा भीग गेल छै। केना भीगले डिक्की में? नहीं समझ में आबि। बाप रे, ब्लॉगो केना बनबिए। लंबा केस तऽ हम नहि झाड़ि सकै छियै। हे दाय, एकटा साड़ी दऽ दिअ भीजै लेल। कथी के लेल? भीजै लेल। भीजै लेल? हाँ। कोन साड़ी लेल? जे ड्राई क्लीन नहि कराबऽ पड़े से वाला। अच्छा। जे घरों में सुखा जाए, घरों में धुआ जाए, से वाला। एतेक साया साड़ी पड़ल छै, देखै छियै, देखै छियै की भेलै? कथी भूख लागल आबै छै अपन वीडियो देखा के। और एते लंबा केस तऽ हम नहि झाड़ि सकै छियै, भीजै लेल साड़ी मांगलियै। कैटी की भेलै? कैटी, ओकर कैटी। नहि। साड़ी छै, घर में पहिर कऽ सकै छी। इहो साड़ी घर में पहिर कऽ सकै छी, इहो साड़ी घर में पहिर कऽ सकै छी। नहि, बारिश में हम अहाँके साड़ी भिजा रहल। भीजे दियौ ने, सब साड़ी अहाँ पहिर कऽ गीला। एहिठाम हम अपन सासू माँके रूममे एलियै तऽ हमर ननैदोके साड़ी एहिठाम छलनि, तऽ हम कहलियै जे हमरा बारिशमे भिजैके लेल एकटा साड़ी चाही। तऽ ओ अपन साड़ी, मम्मीके साड़ी, सबके साड़ी देखबै छलखिन हँ, बतबै छलखिन हँ जे एकरा भिजा लिअ। तऽ हम कहलियै हम सबटा भिजा लै छी। साड़ी अहाँ भिजा सकै छी। तू चुप नहि रे। जे लेबाक अछि लऽ सकै छी। टीवी बंद कऽ दिया, टीवी बंद कऽ दिया। तऽ एहिठाम हम सबसँ लास्टमे हमर जे सासू माँ जीके साड़ी छलनि हँ, हम से चुनलियै, कियाकि हमरा हैवी नहि पहिरबाक रहै, कोनो विंटेज कलेक्शन, ओल्ड कलेक्शन वलामे सँ पहिरबाक रहै। कहलखिन जे ई मम्मी जीके साड़ी छियै। तऽ एहिठाम हम कहलियै जे सॉफ्ट छै आओर की छै, पातर छै, तऽ नीक लगतै। रेड कलर छै सेहो पहिरैमे। ओहिठाम हमर सासू माँ आबि गेलखिन। की छियै ई? एहिठाम रिहू बड तंग करै छलै। ओकरा पता नहि की सब चाही छलै हँ, ताहि दुआरे बार बार हमरा पास आबै छलै। एहिठाम हम देख रहल छलियै जे हमरा पर ई साड़ी नीक लगतै कि नहि। फेर ननैद कहै छलखिन जे हँ, बहुत नीक लागत। ओहो पहिरने रहथिन। कर्सिली चलते पर में व्हाइटो चलते, इहो कलर चलत अहाँके। ज्यादा करके अहाँके मरून कलर ज्यादा जायत। हेबाको चाही। हैं? हेबाको चाही ने। अच्छा अच्छा। बाप रे, ब्लॉगो केना बनबिए? हिनका बारिश मनलियै ने। बाप रे, फोन। आइ संडे के दिन हम आयल रहियै गार्डन में हिनका से बंधुआ मजदूरी कराबै लेल। की कहै छी अहाँ? बियाह होइते देरी आदमी मजदूर बनि जाइ छै। बिना पानि। देखियौ, बादल कते नीक लागि रहल छै, कियाकि एहिठाम बारिश के माहौल छै। फोन हमर गेल रहै। गेलै मतलब? पूरा भीग गेल छै। केना भीगले डिक्की में? नहीं समझ में आबि रहल है, बुझलियै? देखियौ। हैया, एहिठाम हमसब शूट करै छियै और ओहिठाम हमसब रहै छियै, ताहि दुआरे पासमे छै तऽ आबि जाइ छियै, लेकिन टाइमे नहि भेटै छै। लोकेशन तऽ बहुत नीक छै, लेकिन टाइमे नहि भेटै छै एक्चुअली। नहि, लोक एहिठाम प्री वेडिंग अपन शूट सब करबै छै, लेकिन हमरे सबके एहिठाम टाइम नहि भेटैया। आप कते बेर प्री वेडिंग करबै? पकड़ू। वेडिंग कऽ लिअ। हाँ, बेर फेरसँ हम बाइक पर हिनका संगे वीडियो पर ब्लॉग लऽ रहल छी। एहि बाटे चलू ने। नहि, एहि बाटे कनि सीधा रास्ता छै और नीक लागै छै। एहिठाम बंगलो सब छै ने। छाता लेने छियै। पाछूमे कंस्ट्रक्शन के काज भऽ रहल छै और ई हमर आइ वीडियो बनेलखिन हँ, से अहाँ सबके इंस्टा रील और यूट्यूब शॉर्ट्स और फेसबुक पर देखै लए भेटे जायत। तऽ कनि बेसी बारिश भऽ रहल छलै हँ, ताहि दुआरे हम एलियै, लेकिन एक दूटा शॉट भेट गेलै। आब तऽ बारिश बंद भऽ गेल छै, लेकिन तैयो भेट गेल। बेचारा चुप छथिन, कियाकि एक हाथमे छाता, एक हाथमे फोन लऽ कऽ हमर वीडियो बनबै छलखिन हँ। की भेल? नहि किछु, बस रास्ता पर ध्यान दऽ रहल छियै। काफी पानि भेल छै तऽ चिक्कन भऽ गेल छै। हम्म, हम्म, हम्म। भूख लागल हैत ने? हमरा कहाँ भूख लागल। नहि? हम तऽ ई छै बंगलो एरिया। आओर आगू छै, ताहि दुआरे हम कहलियै एहिठामसँ चलू।